बना देलकै। महात्मा अइलो रहे, छती मती गुड़ा देलकै, कहलकै तोरा दुआरि कोरिया आबै छौ, कोरिया के भेंट मुलाकात करबी तो तोरो बदन कोई कुष्ठ भए जेतौ। वएह महात्मा तोरा ई सब बात बतेलको रहे। आहो भैया, लेकिन एक बात भैया, जाओ चलो, हम तो बहिन तोर दुश्मन बन गेलियो, लेकिन तू तो बड़का भैया रहो, तोरे दिल में कहाँ दया लागल से बहन के दुर्भाग नहीं दिए जरल मुख से। गे बेमनिया गे चंडालनी, हे गे या भैया रहो जे तोरा दुर्बा को दए के फिर दुआर पर चलि एलो, आ नहीं तो तोरा दुआर पर ही भैया आवे वाला घूर के नहीं रहो। वह कारण तो छोट बहिन जान के जब घुरलिए कहलिए जन्म भूमि के जाए छियै, धर्मराज बाबा कहे रहे चल ज्योति पहले माय से मिलिह, नारी अबला से मिलिह, आशा लगेने छो। कहलिए नहीं, ओने my से मिलबै, सर समाज सब से मिलबै, नारी भरजा से मिलबै तो तोरा से भेंट करे नहीं हेतौ, तैं पहले तोरा दुआर पर। जय मिथुन मुखिया के पुत्र रवि किशन कुमार और दिनेश मुखिया का पोती श्वेता कुमारी शिवानी कुमारी की तरफ से 21 रुपये के दान है। और आप है डॉक्टर योगेंद्र मुखिया के सुपुत्र रमन मुखिया, विजय मुखिया एवं गोपाल मुखिया के द्वारा शानदार 101 रुपये के दान है। और आप है शांति देवी के बड़े बेटा परवेश, छोटा बेटा प्रमोद, पोता परोस उत्तम कुमार, पोती परी कुमारी, प्रिया कुमारी, प्रतिभा कुमारी की तरफ से शानदार 51 रुपये के दान है। जय हो दानी बाबू की जय हो। हेगे सब कुछ ये दुनिया में मिल जाए छे, जना हरे राम बाबू अखनी देखी कते सभा लगने छे, भाई बहिन भाई बंधु गाँव गाँव से भगता परियार आबि के टका के बल से सब चीज भए जाए छे, लेकिन दुनिया में सोहदर भाई बहिन my बाप नहीं मिले छे, बुझली। काल के ए मास्टर साहब कवि लिखने छे की लिखलकै या सुत बित नारी भवन परिवार हो जइहे जगत में बारम्बारा, यस विचार जिया जागहु ताता, अन्ना मिली है जगत में सा हो दरगाता। गे छोटकी बहिन दुलारी हेगे सहोदर भाई सहोदर बहिन दुनिया में नहीं मिले छे, सब चीज मिल जाए छे। बात तो सही है भैया, लेकिन भैया जे भाग ले से भाग ले, लेकिन हम तो चरण पकड़ के भैया जी। अच्छा तोरा मती हेर ललको सह ने आहो भाई आहो कारियो में कारियो बहिन के बालकिया, दुलारिया एगे सावगे गलती कैलिया दुलारिया। बुझली? लेकिन सुन लही। हाँ कहियो ने। जखनी बेटी नहरा से ससुराल जाय छै तो ओहि समय में माँ बेटी के बढ़िया से सिखा के भेजै छै, कहै छै बेटी जे बढ़िया घराना के रहै छै उ कहलक बेटी जा ससुराल जब जइहो ने त बाबा के पाग राखियो, घुर के ने ताकियो ने, बिना बोलायल, बिना बोलायल जे चलि अयबहो उ मर्यादा नहीं रहते। या बोला के जे लाबहो ससुराल में सास ससुर के बात मानबहो, दियर गोतनी के, आ नहरा में my बाप भाई के बात मानबहो, वह नारी दुनू कुल के तारे छै नहरो ससुराल। जब बिदागरी है रहे न माँ सती सीता, त माँ सुनैना कहलकै रहे बेटी, सीता के कहलकै रहे बेटी, की कहलकै, की कहलकै, नारी धर्म आरो नहीं दूजा, सास ससुर पति पग पूजा। बहिन नारी के धर्म छे और कोनो एकादशी दुआदशी नहीं लिखे छे। आइ काल्हि त पीपर में जाके धागा बांधे छे, कहे छे करवा चौथ करे छी। पीपर में धागा बांध के करवा चौथ करे छे, या कन्हो ओने से आयल त कोरियार हैं कते रीर हे यो हे मास्टरो के कनिया बांधे छे। हां ओने से आवे छे त रे कोरिया, देखियो उम्र केहन के बढ़ावे छे। देखियो ओने होना चाहिए। कर्म जब करबै तब हेतै। आ देखो सब पतिव्रता बनबै, पतिव्रता नारी सती अनुसुईया रहे, ब्रह्मा विष्णु महेश जे देवों के देव छियै महादेव, ओकरो बच्चा बना ले, बच्चा बना देलकै। आ ओकरे देखौस केलकै रहे। पतिव्रता नारी माँ सती सावित्री रहे, मरल पति सतमान के जिला लेलकै। देखो पतिव्रता बनने से नहीं है, पतिव्रता धर्म करे पड़े छे, कर्म करे पड़े छे। बुझलो भैया? आ तू जे एते कलहो, तू एगो बात कह, जे दिना से हम तोरा दुआर से गेलियो तो वही दिना से तोरा कोई उल्हनो उपराग दे रहो। भैया हो जे दिन से तू दुआर से गेलो भैया, भैया नंदी गोतनी दिन रात उल्हन अपराध दे भुलन सतरा। हे भगवान ननद लड़ाई करे सोस गायर पढ़े। आहा हे बेचारी कहो लक्ष्मी। आइए आप है संतोष मुखिया का सुपुत्री मनीषा कुमारी, कल्पना कुमारी, पुत्र है मनीष कुमार, करण कुमार, जो ग्राम भवानीपुर के निवासी है। शानदार 51 रुपये के दान है। जय हो। आप है बीरेन मुखिया भवानीपुर से, सुपुत्र राजू कुमार, सुपुत्री शिरोमणि कुमारी, आरोही कुमारी की तरफ से शानदार 51 रुपये के दान है। और आप है डॉक्टर योगेंद्र मुखिया का पोता ओम प्रकाश कुमार, घर भवानीपुर की तरफ से शानदार 55 रुपये के दान है। जय हो दानी बाबू, सबकी जय हो, परिवार की जय हो। हाँ दिन रात जय दिन से तू गेल अपराध हमरा कुत्ते। जय दिना से हम गेलिए तै दिना से तोरा उल्हन उपराग सास ननद गायर गोतनी दियादनी उल्हन उपराग देलकै, यह ने सुनो गोतनी दियादनी जे तोरा उल्हन देलका ओ पैचा है छे। अच्छा आइ तोरा दुआर पर भैया गेलो, ओहन भैया से तोरा घटना भए गेलो, भैया के मान भाव नहीं केलहो, तोरा उल्हन उपराग देलको गोतनी दियादनी। हां भैया जी ओ बात पैचा है छे, आइ तोरा देलकै काल्हि ओकरो हेतै तहूँ दए देबहो, ओ बदला भेलै। आ तोरा ननद जे बात कहलको हाँ भैया। छोट ननद जे रहै छै उ बच्चा समान होइ छै, ओकर माफ कए दहो। आ लेकिन साउस जे तोरा उल्हन देलकौ या गारि देलकौ, साउस के उल्हन उपराग जे छै मास्टर साहब वरदान होइ छै। वरदान होइ छै। हाँ, कोई my छै नहीं कहलक हमरा बेटा के हे फोन नहीं हुए, हे गाड़ी नहीं हुए, ई टका नहीं हुए, ई पैसा नहीं हुए। गारि बात जे दैत रहै छै, गारियो देलक तैयो कहलक नीके लागै छै, हमरा बेटा के कमी नहीं रहे, कहत रहल हर साल। चाहे कतबो दुख दिया बेटा, मारबो करे छै तैयो, तैयो my कहलक, कहलकै माइक जी गाय सलक पुतक जी कसाय। My मांगत रहे छै बेटा के लिए दुआ, आ लेकिन बेटा एने my के ताकबे न करे छै। आइ काल्हि मतलब 95% वएह बेटा छै। देखियो श्रवण कुमार महत बेटा आइ काल्हि मिलै छै? नहीं मिलै छै। देखियो एक महादानी के नाम सुनबे, रविंद्र यादव के सुपुत्र कौशल कुमार और केशव कुमार, उनके तरफ से भगवान के दरबार में संतार 21 रुपये से दान आए हैं। उन महादानी को बाबा धर्मराज शेर में सब याद हो, बिगड़ल काम के विमल बनियो। जय हो, जय हो। सुन बोला भैया, तोरा सास जे उल्हन उपराग देलको वरदान के समान भए गेलो, वरदान भए गेलो। हाँ, जेना राजा दशरथ के वरदान भए गेलै, श्रवण कुमार के माता पिता जे श्राप देलकै, जा हम बेटा के शोक में व्याकुल छी, तहु बेटा के शोक में व्याकुल रहब, बेटा नहीं रहतौ। खुशियो है दुखियो है। हाँ, राजा के श्राप देलकै, लेकिन उ राजा दशरथ के वरदान भए गेलै, तैं पुत्र भेलै, नहीं तऽ नहीं रहै। वएह अंधा अंधी के शराब से बेटा भेलै, बुझलो? तो वहिना सास के उल्हन उपराग गारि जे छै उ नहि लागै छै, उ वरदान होइ छै। सासू के उल्हन मा दुलरिया सासू के सासू के सासू के उल्हन मा दुलरिया आगे होई छै वरदान। सासू के उल्हन मा दुलरिया आगे होई छै वरदान। ठीक छै भैया, तू कुर्सी पर बैठा, तब तक में जे छै ने हम चाय नाश्ता बनाबै छियै भैया। सुन ने, अखन हम भोजन नहीं करबो, किया त हमरा ई गोसाई बाबा गुरु गोसाई जे छै ने रास्ता में छै। अच्छा, हमें तो सीधे डायरेक्ट जाय रहियो, तोरे नहरे जाय रहियो पोपियेपुर। अच्छा, किया धर्मराज बाबा लेने जा रहे, कहल के चलो पहले my से भेंट करियो, नारी से भेंट करियो, आ तब तू छूट जेती ने, तैं हम तोरा से पहले मिल लेलियो, भेंट घाट कए लेलियो, जाय छियो हम हो ओतऽ पोपीपुर में भेंट भाट कए लेबो, आ तकर बाद एबो तो तोरा लेने जेबो, तू माइयो से मिल लिहो, भाभियों से भेंट कए लिहो, आ संगी सखी सहेली जे छै तोरा पोपीपुर में सबसे मिल जुल लिहो। ओ भैया तोरे सब साथ भैया हमहूँ जेबै। नहीं नहीं सुन ने, हमरा संग साथ में तोरा अच्छा नहीं है तो हमरा आगि पानि के भार गुरु गोसाई संग में छै, आ चौदहो पथ देवान बन केंदली के गोसाई छे, तू हमरा संग साथ अखन नहीं जा। ए सोहदरा 12 बरिस पया तू हमरा दुआरी लाया, केंदली के संदेश हमरा तू पहले दादा भैया तब तोरा दुआर से जाय ले देबा, नहीं त नहीं जाय ले देबा। जय हो। सुन बन केंदली तपस्या कर रही है, तपस्या तपस्या करैत गे दुलारी। आहो सोहदरा भैया तपस्या करे में कौन चीज संदेश तोरा देबो? ठीक से नहीं लाके ला संदेश तोरा तो एहन संदेश देलियो कि राजपाट महल अटारी सब वापस घुरा देलियो, ऐसा बढ़ के कौन संदेश है? ए सोहदरा बहुत दिन पयल है हमरा दुआर में 4-5 दिन कम से कम भैया तू रह तब जाय ले देबो, नहीं तो नहीं जाय ले देबो। खूब के सेवा तोहर करबो भैया। तोरा कहै छियो ने हम दोबारा एबो ने तब तोरा तब जते दिन है तो उते दिन तू राखी है अपना दुआर पर, लेकिन अखन हमरा समय नहीं छो जे तोरा दुआर पर हम रहबो। ठीक छे भैया। हाँ जब तू नहीं मानबा जाय ले चाहे छ, हाँ तो ठीके छ भैया। ई लिली बहिनी के आशीष होती है, भैया बहिनी के भैया तू नहीं रह चल जब। हाँ ठीक है, गला से गला भैया एक